गेलै मनसा एक भोर। हँ, आ 10 बाजै छै आ की एखन खेनाइ बनेबै? ओना कऽ कहलियै जे ने चुटकी चाउर छै ने घरमे दालि छै, कतऽ गेलै? कहाँ गेला हो विक्रम भैया? भौजी। अरे कहाँ भैया छै? कतऽ गेल? यौ बौआ, की जान गेलै कतऽ मरे जरे लेल गेल रहै, बुझलहुँ? ई तऽ अच्छा हमरा चलू, खा कोई जायत। बात नहीं, भैया नहीं है तो अहें दऽ दियौ। कथी? लब पूछलियै ने कि कलुआ कैला एलै हन? अरे से तऽ बुझलियै, लेकिन नहि यऽ एखन, बुझलहुँ? पता ओएह दुआरे तऽ की कहौं, हमरा घरमे नहि चुटकी चाउर छै नहि दालि छै, बुझलहुँ? हँ, तऽ नहि हैत कि हम फेरसँ दऽ दू? एगो तऽ देली से तऽ हम पछता रहल छी। देखियौ, ये 10 कनी बाजै मनी के छै। उधारी नहि है, 6-7 हजार रुपैआ, बुझलियै? अरे हम कहाँ भागल जाइ छी अहाँके रुपैआ लऽ ए, कऽ? तऽ रहू ने, हियाँ रहबै तऽ हमरा पैसा से जेतै। कहाँ भागल जाइ छै? अखन तक घरमे खाना नहि बनलै हँ, ये बुझलहुँ? भौजी, आ देखियौ। कतऽ गेलै मनसा जे किछु कहैके नहि, ई टुनकी बला हमरा खा अहाँ जायत। बात है, दुकानदारी आर नहि ने करै छियै। एक एक रुपैआ जोगा जोगा के रखे पड़े, कोन सामान घटलै हन, कोन नहि। आ देखियौ, अहाँ एहन एहन के बुझियौ हमरा 50-100 आदमी उधारी दऽ लऽ लेने देबौ है, आइ। बुझलियै? बुझलहुँ? आबै छै ने मनसा तखन अहूँ कहबै, ठीक छै? ए, मिलत तऽ। मिलै तऽ हेबे हमहूँ नहि। तखन हम तऽ अपने दोकान पर काम हम ओहि दुआरे बैठल रहै छियै, टुकुर टुकुर ताकत रहै छी कि जेतै एतै तऽ हम टोकबै। आब कन्नीमे है, जाइ है, कहाँ की करे है, पता हो नहि चले दै। कहै छै कतौ काम काज देखै लए, से नहि देखै छै, बुझलहुँ? ये तऽ काम काज नहि करतै तऽ की हमर उधारी नहि देबै? अहीं टाके नहि छै पैसा, नेंगराके दोकानके सेहो छै 5000। एनाहिते सभक दोकानके करियौ, एक दिन एहनो आयत कि कोइ उधारी नहि देत, बुझलियै? भऽ उधारी की गेल छै। नगदो लेबै तऽ नहि देत। ओहनो दिन भऽ गेल छै। भऽ गेल मनसा छै। हमरा भीख मंगा के राखि देत। किया नहि कहै छै कमाइ लए? आँय? कहै नहि नहि छियै। कमायत बौआ, बहुते कहै छियै तऽ जब लेकिन बुझै छियै बुझबे नहि करै स्थिति एहन छियै। खराब है। आब बताउ, हमरो दोकानसँ पहिले उधारियो खाइ छलै, नगदो खाइ छलै, तकरा खाली उधारी उधारी खेलियै। आब तऽ सेहो उधारियो लए नहि जाइ छी। आँय, आ जेबो करती ने तऽ देबो नहि करती। कहलियै हन नहि छै घरमे किछो, आनि दियौ। आ कतऽ जाकऽ सटि रहलै, दऽ देब पैसा, ये, बुझलहुँ ने? ओ डर से कोने कोने घूमल पड़े है, बुझलियै? कि कोई कर्जा वाला कहीं टोकि नहि दिया। तऽ दऽ देब एगो दूगो अहाँके कहाँ लेने पैसा। छियै? अहाँके पैसा लऽ कऽ नहि हम भागि जायब। हँ, तऽ एहि गाँवमे रहबै तऽ हमरा बड़ जेना बुझेतै कि नहि दऽ देतै। ई देखियौ मनसा के भौजी, लागि कऽ हमरा सब बेज्जत कऽ जाइए। सब बुझलहुँ? बेज्जत वाला बात है। पैसा लेने छी तब कहै छी। जब पैसा नेने सब छी, अहाँ बेज्जत कहै कऽ छी, लेकिन जाइए। हमरा तऽ अथी ना, होइए ने बोली यौ। के निकालियौ। हँ? उल्टे धारी उल्टे मारी हैं? हँ, तऽ दऽ देब पैसा, आबै छै दऽ तखन। दे पैसा, दऽ दे आ पैसा। खेनाइ पिनाइ किछो नहि बनेबै। एगो ने आइ सामान मनसा है के खाय ये लए बात। अहें एहन एहन के चक्कर में जो है दुकान कते के भट्ठी बैठ जाए, हमरो बैठ बैठिए जाए। अयो, तऽ जे अहाँके धारने छी तेँ ने अहाँ एतेक बाजै छी। हँ, तऽ बाजबे नहि तऽ करब। दोसर लोक रहितै तऽ सीधा जी पकड़ि कऽ घीच ए, लैतियै। कनि घीचू। बुझलहुँ ने? के होइ छलै जे हम निकम्मा तऽ छी, जी नौकरिए पकड़ि नहि कऽ दोसर भेटतै। लोकके मुँह घीच सम्हारि के लैतियै, बाजू। बुझलहुँ हमरा ने? के एहन मुँह घीचब। सम्हारि आइयो अहाँ कतऽ गेल रहियै? हँ? कतऽ गेल छलियै? गाँवमे छलियै। हँ, तऽ गाँवमे घुमैत रहियै, ओकरे से भेट भेल छै, बुझलहुँ ने? ये, हो, आब भऽ गेल, हैं? नहि नहि, आबि गेल तऽ आब दैये दहक। भौजी कहै छलै दियौ एखन नहि पैसा। है पैसा लायल छै। रे, अखने तोरा माँ से चुगली काकी से बात कऽ के एलियै। हमर माय दुकान पर बैठे है, उ जाने है। तऽ दुकाने पर गेल छलबा, फेर तोरा जे छै तो माँ आ मिल एगो गेलै। बात देखा- कहू, देखा, झूठ बाजै। खाना पीना नहि ने बनतै घरमे? हँ? ये बनतै कैला ने, नौकरी भेट गेलै, बुझलियै ने? हैं? आहा, नौकरी भेट भेट गेल? गेला? ओ कथी सब? हँ, सब जे धार नहि छियै जहाँ से। दिन रुकलियै तहाँ कैला किछु दिन कैला ने रुकि जेतै? मतलब हम एलियै हन ने, सामने में छ तऽ झूठे के कहीं तो हमरा तसल्ली दे कर नौकरी भेट गेलै हन। आँय? नहि भेटतै नहि, काल्हि से नहि जेबै तखन ने तू 10टा बात कहबै हमरा। हम किया जा चाहे नहि जा, हमरा पैसा से मतलब है। हँ, तऽ तोरा 15 दिन के समय दे, हम आधा उठा कऽ तोरा दऽ देबो तोरा पैसा। तोर तऽ 15 दिन आ महीना दिन, कते महीना भेल आइ, कोई ठीके नहि। अरे हम पचौआ छियै की पचौआ छियै? पचौए छै बेचा, पचौआ कहे वाला है। आ देख लियौ 15 दिन में की करियै, बुझलहुँ? तकर बाद कनि 15 राशन दिन ताशन ओ तऽ हम बुझलहुँ? देखिए लेबै, लेकिन कम से कम हमरा एक सप्ताह के अंदर में जे है ने कम से कम आधो पैसा दह। देख, पहिले हम जा रहल छी। आब 2 दिन 4 दिन पानी जेबै, मालिक से बात करबै, यदि भऽ गेलौ तऽ ओहिसँ पहिले दऽ देबौ, नहि तऽ 15 दिन के समय तऽ देबहे पड़तौ। कनि राशन तऽ लऽ एखन की बनेबै से। हँ, तऽ लऽ अबै छियै, हम लऽ अबै छी। देबही तऽ तऽ दोकान पर? नहि, हम नहि देबो। हम नहि देबही झूठ तऽ वाला ठीक। बात नहि। हँ, तऽ आ ठीक यौ, छै। ठीक, हम ऊपर- इएह गाँवमे रहबै, ये, बुझलहुँ ठीक। ने? बड एहि गाममे आइ एहि गाममे अहाँके रहब रहब के नहि छी। हँ, तऽ अहाँके धारने छी ने, ताहि दुआरे अहाँ नहि दऽ हँ, देबै, धारने बुझलहुँ छी। ने? तऽ आधा पैसा दियौ। तऽ आधा नहि पैसा दियौ, लऽ लिअ। हँ, तऽ तखन ठीक छै, जे पूरा पैसा पैसा दऽ देबो देब ने ने, तऽ कहीं तऽ उलटि कऽ तोरे दोकान पर दोकान जेबो नहि नहि करब। छोड़े, तोरे दोकान छोड़े, हैं? अहीं सबसे दोकान चले है। अहाँ एगो नहि एबै तऽ हमर दोकान नहि चलतै? दोकान पर बड़ दोकान वाला उल्टे कर्जा लगतै। बिजनेस वाला छै तऽ बिजनेस जगह कर। बिजनेस बुझले? जगह, लेकिन तोरा एहन आदमी मौजदारी एनाहिते पाकि गेलो, लेकिन बजै। अकल नहि भेलो कहियो। ए, दोकान अकल हेबे। बड़का।